अरे मिथिला के बेटी हम छी दुलारी, करबै बाबू के अपन नाम। राजा जनक जी सीता मैया के ऐ धरती के प्रणाम। राजा जनक जी सीता मैया टुनकी वाला बरहन झट्टा के छ रे? आय देखाय ने छोरा, सॉरी गलती हो गया। देखाय ने छ गाड़ी कथि चलबै छी? तोर बाप के रोड छौ त जते स्पीड में चलबै छी। अरे आप गाड़ी का आवाज नहीं सुने? अरे नहीं सुन लिए एकर मतलब की तू धक्का मार देबी? अगर टांग हाथ हमर टूट जेतै इलाज के कर तोर बाप? धोखा से लग गया, धोखा से लग गया। बुढ़वा चुप तू, से चुप तू। अब गलती मानना धोखा से लग गेलै ना, आ धोखा से जे हमर जान चल जीतै तब की करती तू? अरे ऐसे बात काहे कर रहे हैं आप? रे छोरा तू तो चुप पे रह, चुप पे रह, तू बाज नहीं। एक तो चोरी ऊपर से सीना चोरी ना, एक तो धक्का मार देले आ सॉरी कहे का मतलब सब फायदा रहल छ ना। सही है, छोरा मत कहिए, छोरा मत कहिए। देखिए मैं पब्लिक स्कूल का मास्टर हूं। ओ तो मास्टर छी त की हां केकरो धक्का मार देबै? आई तो हम छोरे वाली चाबी। हां अब ई चाबी हमरा हाथ में ल के देखाओ। बात करै छी कनी बाइक से सज गेलै त चाबी निकाल लेली। हां रे बुढ़बा तू त कम बाज, तीन चश्मा जे पहने छना थुइर देबो, काला के थुइरे देबो हम। हां देखिए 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 बड़ भचर भचर बजने है। आप तमीज से बात कीजिए, बड़ रहो या छोट रहो ऐसा हमरा की मतलब? आम तोरा गाछ पर चढ़लौ लागि गेलै लासा, आम तोरा गाछ पर चढ़लौ लागि गेलै लासा, ही ही हंस देलकै मौगी देख के तमाशा, ही ही हंस देलकै मौगी देख के तमाशा। बुझता ओए मौगी के हम की छलियै? आय दियो छलियै कि नंदोसी छलियै कि हमरा देख के ही हंसै छै? आय ओए मौगी के तेने बात नै टिकेले कहलियै कि चुप्पे भ गेल। हमरा नै बुझ पड़ैया आइ तारीख के बाद उ हमरा नजरो या। आय बुझ आइ हमरा बेटी के लड़का वाला देखाय सुनी करे ला आबै छै। आय ओकरे दुआरे गेल छलहुँ भोरे भोरे, आम गाछी अपने लेने छी, आम गाछी उएह में से आम तोड़लहुँ हन 10 गो मालदह। कहलियै कर कुटुम आबै छै तऽ ओकरा कम से कम काटि के खुएबै तऽ नामो तऽ लेत। हँ कहतै कि से मानदान केलक फलामा गाँव गेल छलहुँ तऽ आम खाय लए देलक, ताहि दुआरे लऽ जा रहल छी। आँय लऽ जा रहल छी। बुझा बुझा केकर फोन चलि एलै? मोबाइलो जे है ना टुनटुनाइते रहै हर हमेशा। हेलो। हाँ हेलो, हम मास्टर साहब बजै छी। ओ मास्टर साहब, अरे अपने तऽ बाबूजी के साथ आबे वाला छलियै ना, आय अखन तक नहीं अहाँ सब हमरा ओतऽ पहुँचलहुँ। की कहू बाबूजी, बड़का फेरा में फंस गेलहुँ। लिया बाबूजी से बात कर लिया। समझी जी? हाँ हाँ बाजू बाजू। चाबी लऽ गेलै पियर की फराक वाली, चाबी लऽ गेलै पियर की फराक वाली। की कहलियै? चाबी लऽ गेलै पियर की फराक वाली? अरे ककर बेटी छलै उ? की कहू समझ जी, ने नाम पूछलियै ने पता हम पूछलियै। हम बाप के आयल हुआ यहाँ तऽ चौपट कऽ देलियै। आँय अरे नाम पता तऽ कम से कम ओकरा से पूछि लेबाक चाही, आखिर ककर बेटी छलै ककर पोती छलै। आँय आ गाँवो के नाम नहि पुछलियै। आब अहाँ केना अयबै? आँय इएह बात है कन केना अयबै केना? एना करू ना समझ, अपने गोड़ी पर बैठ जाओ आ बेटा के कहियो धक्का मारि के ठेलैत आयब। जब फेरा में फंसे गेलियै हन तऽ केनाहितो कऽ के अबहे के है का। ठीक है राखो, मार रहल छी। बौआ समझी की कहलको? कहलखुन की जे बोलेरो लऽ के अबै छी आ तब बैठा के यहाँ के लऽ जायब। ए अपना सब बोलेरो पर बैठ के जाबी? चुप रह, कोनो बोलेरो नहीं आ रहलै हन। हाँ ए गाड़ी के धक्का मार के पैदले जा पड़ता ओता तक। ओ पैरे जा पड़ता? हाँ बैठा बैठा, ओन लफड़ा फंस गेली से नहीं जाए, बैठ। तोहर गलती छौ सब की, देख के चला लेने होइ छौ। हमर गलती है का? आइ के छोरी के गलती छलै। केना के एते दूर जेबै पैदल से नहीं जाए। आइ एते गाड़ी भारी है का, हालत खराब हो जात हमरा। आइ गे बेटी फोफी। हाँ बाबू। केम्हर छै गे? अरे एम्हर खाना बनबै छी बाबू। हौ मोजी खाना बना लेली से? हाँ दाल भुजिया बन गेलै, बस भात उतारबै। कहले गरम गरम भात बनतै बाबू, एते खा लेतै। आम तोड़ के लेलहो? हाँ हाँ हाँ, ई 10 गो आम मालदह तोड़ के आनलियै पकड़ के। बुझलह कुटुम आबि रहल छथुन ना। लेकिन तोरा 75 बेर मना करै छै कि हमरा अभी शादी ब्याह नहीं करे के, तो यो तू जिद धेने छा। देखी देखी 5 साल से विचारै छलहुँ कि एहि साल अपना बेटी के विवाह कऽ के फ्री भऽ जायब, ओहि साल विवाह कऽ के फ्री भऽ जायब, लेकिन तू यहाँ नहि मानै लए चाहै छै। आ गाँव घर के लोक सब कहैत रहै बेसी दिन जर जुआन बेटी के नहि घर में रखबाक चाही, दिन समय खराब छै। आ से तू हमर बात नहि मोजर करै छै। ये महारा कुर्सी सब रखने छै ओरिया के? कुर्सी सब तो अच्छा ही रखल। ताई हां बाबू ई केना फाटि गेलौ गे? ई हां की कहे बाबू एकरा बारे में, हमरा से देख बहुत बड़ा हादसा भ गेल। कोची यो हमरा बुझाया कुटुम चल लेलखुन, कुटुम चल जो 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 घर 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 जो तू पहिले जो जो जो। हां हां छी छी ई समय के नमस्ते। नमस्कार नमस्कार नमस्कार। आई आई एक मिनट कुर्सी ले जा, कुर्सी ले जा। बुझा जमहार जमहार करो, पहले इंतजाम क के रखतिए सेहो नहीं। बस बस आइयो आइयो आइयो। और सब बढ़िया छी? हां हां बढ़िया छै, गोर लगै छी। नीचे नीचे एलहुँ ना, कोनो तरह के दिक्कतो भेलै? की कहू वएह लफड़ा नहीं भऽ गेल छलै रास्ता में जे कहने रहू। ओ सही वाला बात, सही बात। लेकिन यहाँ सबके गलती या ना ओइमे। अरे गाड़ी घोड़ा चलबै छी तऽ देख सुन के चलाओ। अरे रास्ता पेरा में लोग सब मारि चलैत रहै छै, एम्हर से एम्हर एम्हर से एम्हर, उएह में धक्का लागि जाइ छै तब ओना में की होइ छै, गाड़ी वाला मारि खा कुदै के चलै छलै छमक छमक के ओ लड़की, बुझलियै? बुझियौ। आ गाड़ी के आवाज नहि सुनलक आ ओ जे है सटि गेलै गाड़ी कनी, आ ताहि दुआरे चाबी छीन लेलकै। आ चाबियो छिनलक तऽ यहाँ सब तऽ नाम पता नहि पुछलियै। से तऽ नहि पुछलहुँ, कम से कम नाम पता तऽ पूछ लेबाक चाही। दूर जाउ अहूँ सब, लेकिन की कहू समय कोई बात नहीं। करै छी चाय पानि के व्यवस्था करै छी। नहीं नहीं ओ सब छोड़ू ने, चाय पानि की व्यवस्था करब, जे काज से एलहुँ से काज के जे अथी शुरुआती करू। हेतै हेतै। दाइ फोफी। हाँ बाबू के की करै छ घर में? कुछ नहीं, ई ला पानी जा दया भग। देखो देखो हम लऽ के जेबै पानि के, तू लऽ के जेबही तब ना कुटुम सब बुझतौ से लड़की संस्कारी छै, काजुल छै, तब ना तोहर नाम बढ़ता सासुर जब तऽ। अच्छा ठीक छै चलो तो, लेकिन तू हंसा करे यहाँ। हाँ आना आना की करियो, आई जे मैं रहितो तोहर जिंदा तब मैं रहितो आगा पाछा केने, तुल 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 केने। अब नहीं हम मैं जिंदा ताहि दुआरे ना हम करै छियै तुल तुल। अब आओ अब हे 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 या देखियौ हमर बचिया चलि आ जा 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 मास्टर साहब के पेंट भिजा देलकै। अहाँ लड़की के दिमाग नहीं है, पूरा गंदा कर दिया। देखियौ एहन कोनो बात गंदा कर दिया। अहाँ सब बैसियौ, हम अखन गई गई ये ना क्या खेली, ये ना क्या खेली। अरे एकरा से की पूछै छी, हमरा से पूछू। उ जे चाही वाला बात अहाँ के कहने रही जे इएह लड़की छलै ना, हैं? आ एक छिट्टा गाड़ी पलक दुनू बाप बेटा के, एक छिट्टा गाड़ी। गेदा गेदा हमरा की पता कि हमर दवा से हमरा देखे ले अबे, जाने अनजाने में हमरा से गलती भ गेलै त हम की करिए? गाय गाय की कह रहल छ तू नी सब? हैं तू यहाँ चाबी छीने छले? हां चाबी छीन लिए हम, लेकिन बाबू ई देखो त बाइक के दशा हमरा, हैं मोटरसाइकिल से हैंडल से ओ धोखा में भ गेलै। कथि धोखा में? हैंडल से चोट लगले हमर कपड़ा फाटि गेल, अगर हमर बाइक जे टूट जेतै तब हैं जे कहा ना तब जनाइते हिनका बते जाने अनजाने में भेल त हमरो बते गलती से भ गेलै, गाड़ दिया गेलै त हम कथि करिए? नहीं एहिमे अहाँ के दोष या नहीं एहिमे हमर बेटी के दोष छै। अहाँ के धोखा में ले गेलै हमरा बेटी के, आ कपड़ा फाटि गेलै, आ हमरो बेटी धोखा से यहाँ के चाबी छीन लेलक। एहि कोनो घबराय के कोनो बात की समझ नहीं, सब ला की टेंशन लै छी से ना, छोट छोट बात ला कथि ला रिश्ता तोड़ब। नहीं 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 ई सब जे जुड़े वाला रिश्ता है तकरा जोड़ लियो धाइसी। जी चलियो चलियो बैसू बैसू मूड हमारा बैसू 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 बैसू। अच्छा तू बैसा बैसा बैसा, हम ही एहि काज चलाबै छी। मास्टर साहब जे पूछवा के या हमरा बचिया से पूछ सकै छी यहाँ बेहिचक। बाबू समय समय कहलहुँ कि हमरा बुझाइया अपना सब छियै ने तऽ ताहि दुआरे लजा रहल छथिन। ए चल चलू अपना सब दिल डाल कऽ लिअ, अहाँ जाउ खैनी अपन चुना के खाउ। ठीक है, हमहूँ ताबे मालदा आम कनि काटे के व्यवस्था। ठीक है, हमहूँ ताबे खैनी कनि खा लै छी। अच्छा कहलिए जाने अनजाने में बहुते गहर उड़ दऽ देलियै हम, बहुते सारा बात सुना देलियै, ताहिके खातिर हम कान पकड़ के सॉरी कह रहल छी, माफ कर दिया। खैर से उ सब बात छोड़ो। जे भेलै से भेलै। छोड़ के ना दिए बात के, जे भेलै से भेलै केना। हमर देखियौ तऽ अते सुंदर कपड़ा अहाँ फाड़ि देली, हमर सूट के बदले सूट चाही, तब माफ करब। अरे सूट के कोन बड़का बात, अहाँ कहबै तऽ अहाँके हम लहंगा खरीद कऽ दऽ देब। कोई बात नहीं, अहाँके जे पसंद छै दऽ दे। तऽ ठीक छै, लहंगा हम जे अहाँके गछलहुँ लहंगा देब, लेकिन हमर चाभी। ओ अहाँके बाइक के चाभी? हाँ अहाँके बाइक के चाभी। ए वाह, ओ कोनो कपड़ा छै जे अहाँ रौदा में सुखा रहल छियै? नहि कपड़ा नहि छै, हम कहलियै फालतू है तऽ राखि दै छियै, तऽ जब सनपापड़ी वाला एतै ना तऽ हम चाभी दऽ कऽ सनपापड़ी खा लेबै। बोझा बोझा आइ टाइम पर एलियै तब ना, नहि तऽ अहाँ तऽ बेच के खा गेल रहितियै। तऽ की करतै, ई हमरा कोन काम के, थोड़े ना घर में मोटरसाइकिल छै से। अच्छा कोई ना, उतारि दू। हाँ उतारू उतारू उतारू। कहाँ हमर चाभी यहाँ धऽ देने छली, का रौदा में सुखा रहल छलहुँ। आब अहाँके चाभी दऽ देली, हमर लहंगा अहाँ गछली। हाँ लहंगा तऽ यहाँ के गछलहुँ, लेकिन हमर कपड़ा जे गंदा केलियै से कपड़ा के खरीद के देतै? आँय हमर तऽ कपड़ा गंदा भेलै। जब एहि घर से अहाँके रिश्ते भऽ रहल यऽ तऽ कपड़ा के कोन बात है, नहीं तो शादी में कते कपड़ा अहाँके मिलबे करत। से तऽ सहिए कहै छी, बहुत सुंदर अहाँ लागि रहल छी। और ज्यादा तारीफ नहीं करू, नहीं तो अलग से जाल नहीं होत। दाई बात केला, बात केला बौआ, बतियली? हाँ बाबू बातचीत भऽ गेल, सब चीज में ठीक छौ ने? लड़की हमरा पूरा पसंद है। मालदा आम अहाँ 10टा खैयो खैयो, अहाँके खैलियो हम काटि दै छी। नहीं समय ई सब हम नहीं खायब, बरियाती ला राखू ने। नहीं ना बराती में जे हेतै से हेबे करतै, लेकिन अहाँ आइ बाबूजी हमर ठीके कहै छथिन, राखू ने ई बराती में चला देबै। नहीं यौ, अरे खाउ ना पहिले, अपना गाछ के है तऽ हम पैकारी करै छी आम के, बुझलहुँ? गाछी लेने छियै 2 बीघा। ओ व्यापारी कऽ रहल छी अपने? हाँ बाबू। हाँ ले अतः रखा था, काट काट ले अपने से काट। पूरा गाछ पक्कू है कन गेल चलो भोरे भोरे गाछ पर चढ़ के आ सोझे 2 बेर डोलेलियै, ठाढ़ के भरभरा के गिरले पाकल पाकल आम। जे हम सोचने रही अहाँके बचिया तेहने छथिन। चलू हमर बचिया पसंद पड़ल ना? पूरा पसंद छै। समझ अहाँके? हमरा तऽ पसंद है, हमर लड़का पसंद है अहाँके। हमरा तऽ बहुत पसंद है अहाँके लड़का। कोनो चीज पूछे की हमरा लड़का से तऽ पूछ सकै छी। पूछबै केना नहि? हाँ हाँ अहाँ पूछ सकै छी। हम अहाँ नहि करियौ। एक एक से अहाँ कहै छी। उठैयौ उठैयौ। हमर अहाँके जे है प्राइवेट स्कूल चलै छै, कोचिंग सेंटर चलै छै। अच्छा हाँ, 250 अहाँके जे है विद्यार्थी पब्लिक स्कूल में रखने छियै। अच्छा हाँ, आ 150 विद्यार्थी कोचिंग सेंटर में रखने छियै। कोचिंग में? हाँ। की कहू, मतलब दुनू टाइम पढ़बै छियै कि एके टाइम कोचिंग? दुनू टाइम। दुनू टाइम वएह हमर कामे छै का। अच्छा अच्छा की कहू समय। हाँ 4 बजे उठै छै से 5 बजे स्टार्ट केलक, समय देखबै 5 बजे तक खत्म केलक। ओ साँझ कम सबके पढ़बै छी खाली। 5 बजे सुबह से लगा 5 बजे शाम तक खेलते रहै छी। बड़ा मेहनती छी अहाँ तऽ। भगवान दास मेहनत करै छी तऽ पाइयो कमाइ छै। 2 लाख मंथ। 2 लाख के मंथ? हाँ हाँ। हे माँ भगवती, अगर निके निके हमर बेटी के विवाह हिनका साथे भऽ जेतै तऽ बड़ा खुश रहतै हमर बेटी, बड़ा खुश रहतै। इएह तोरा से आराधना करै छियै कि निके निके हमरा बेटी के विवाह भऽ जाय। और दिए काटि के भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेल। एक बोलियो नहीं भऽ गेल भऽ गेल। हे हे बड़ नीक लेकिन आम छल। समझ दी अहाँ एगो बात कहू की? आउ ना आउ ना, चलू ने, सब बात तऽ भऽ गेल फाइनल। हाँ आ चलू ने कनी एकहक बेचाही आ तारी पी लै छी। देखियौ देखियौ, अरे तऽ ई सब बात नहि अखन बाजू, अखन तऽ देखा सुनी भेलै, अखन तऽ संबंध जुड़बे केलै ना। अरे बराती में आब अहाँ जते तारी पिए के हैत ओते तारी पियाब। देखियौ खुशी के दिन भऽ गेलै। अब भऽ गेलै, अरे आगे पाछे हेबे करतै जे हे चल रहतै। कहलहुँ हन कि नंबर जे लेली हन तऽ संजोग के राखि नहि लेब, फोन मैसेज करैत रह व्हाट्सएप से। ठीक छै बात हम ठीक छै बौआ, चल ना बातचीत भऽ गेलो तऽ चल ना आब। हाँ बाबू भऽ गेलै। अरे अखनते जा रहल छियै, यहाँ सब खानो पीना नहीं खेलिए आ कोनो बड़ो विदाई नहीं यहाँ सबके केलहुँ। चलू भऽ गेलै, कहै छियै जा रहल छी। भऽ गेलै भऽ गेलै, सब चीज भऽ गेलै, विदाई देनाइ जरूरी नहि छै। देखियौ आब ओनाहिते चलि जेबै सेहो नहि हेतै, नहि बात बुझै छियै, कम से कम रहितियै खाना। चलै छी बाबूजी, चलै छियै। हाँ चलै छी। नमस्ते समझ। नमस्कार नमस्कार। फोन करैत रहब, फोन पर सबटा बात बतायब अहाँ। ठीक छै। की केना प्लान बनेबै सबटा कहब। जे खाय उखाय नहि छै की देख के नहि होइ छै चलल। हम कहै छी हमर दुपट्टा छोड़, तू छोड़ हमर दुपट्टा। सुनलियो कि तोरा लड़का वाला आयल रहो देखे ला? हाँ देखायल छलै। ओइसे तोरा की? हैं तोरा 75 बेर कहलियो कि तोहर बियाह जब भी होतो ना तो हमरा से होतो, अगर हमरा तोरा बीच में अगर तेसर आदमी एले तत गोली मारबे सार के, तत गोली मारबे सार के, चेहरा पर पहचान में नहीं एतै, बुझली? अरे हमर बियाह कतौ हो, तोरा कोन दिक्कत छौ? देख डार्लिंग, मंगला के जे चीज पसंद भ जाय छै ना ओकरा हासिल क के रहै छै, और तोरा पावे के खातिर अगर 2-4 गो के मर्डरो करे पड़ते ना वो करे ला हम तैयार छी। हमरा पता छै ये बात, किया कि ये खून मर्डर तोरा लगे आम बात छौ ना। आ? अरे तोहर पैसे छौ खून करना, जुएरी नसेरी गजेरी कही के आही दुआरे हम चाहे छी हमेशा तोरा से जत्ते दूर रहू ना हमरा खातिर ओते बढ़िया है। और हाँ, प्यार मोहब्बत शादी बियाह जोर जबरदस्ती के चीज नहीं छे। अरे एमे तो दू आत्मा के मिलन होय छे जे कि एक दूसरे के राजी भेला से होय छे। और तू हमरा से शादी के सपना जो देखे छे ना, ई तो अई जन्म में की अगले 7 जन्म में नहीं पूरा होतो, तई दुआरे सपना देखना तू छोड़ दही। साली कहीं के मिर्ची जते तीखा है छे ना ओते खाए में मजा आवे छे। आ तोरा से हम की बात करियो, डायरेक्ट हम तोरा बापे से बात करबो। हे भगवान, एक तो बेटी के विवाह कपार पर या एने माल जाल या केम्हर केम्हर अकेले करू। आय ओनाहि तो कहै छे कि बेटी के विवाह आ नया घर बननाइ बड़ा मुश्किल भ जाइ छे। आय केम्हर केम्हर अकेले करू, एने बेटी के विवाह के तैयारी करू, सामान तामान खरीदे ला जाओ, केने माल जाल के करू, हमरा तो किस समझ में नहीं आबैया। ओम्हर लागै छी तऽ एम्हर छूटि जाइया काम धंधा, आ एम्हर लागै छी तऽ ओम्हुरका काम धंधा छूटि जाइया। धाय धाय के कुट्टी काटि लै छियै आ जाइ छियै। ओनाहितो लड़का वाला आबै वाला है कन आइ दिन लऽ कऽ। बाबूजी छथिन, लगै छियनि बाबूजी के? अपने के हम पहचानलहुँ नहि। हमर नामे काफी छै परिचय दै के लेल, हमर नाम मंगला भेल। मंगला? हाँ, धीरे धीरे सारा याददाश्त अहाँके वापस आबि जायत। पहचान गेलहुँ अहाँके, पहचान गेलहुँ। जे जेल में छलै सएह मंगला छियै ना? हाँ एकदम राइट। अरे जेल तऽ आम बात है, जाइ छी आबै छी, जेल तऽ हमर सासुर भऽ गेलै। अरे पिछले बेर जे चौक पर गोली कांड भेल रहे, मारने रहियै 2 आदमी के, हमही ना मारने रहियै। आँय देखू अहाँ एतऽ की करे लए एलहुँ, अहाँ एतऽ से चलि जाउ। जा जा जा, अरे कहाँ भागल जाइ छी? सुनू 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 यौ, हमर पछोर नहि धरू अहाँ। अहाँके एतऽ कोन काज या, की करे लए एलहुँ एतऽ? अरे हम अहाँ से रिश्ता जोड़े ला चाहै छी, अहाँ जे है भागल घुरै छी। अरे कोन रिश्ता, कोन रिश्ता जोड़े ला अहाँ एलहुँ हमरा? अहाँ के बेटी से हम प्यार करै छी और अहाँ के बेटी हमरा से प्यार करैया। हमरा बेटी से अहाँ प्यार करै छियै, हमर बेटी अहाँ से प्यार करैया? हाँ, ताहि दुआरे हम चाहै छी कि प्यार मोहब्बत के शादी में बहुत जल्द अहाँ बदलि जियौ आ बर वधू के दुनू के आशीर्वाद दऽ के खुशी खुशी से विदा कऽ दियौ। ई किनो ने भऽ सकैया, ई किनो ने भऽ सकैया। हम अपना बेटी के रिश्ता लगा देलहुँ हन, आ केना अहाँ साथे हम रिश्ता जोड़ दू? फेर हम अहाँ साथे अपना बेटी के विवाह नहीं करब, किनो नहीं करब। अच्छा, हमरा साथे अपना बेटी के विवाह नहीं करबै? ना। केकरा साथे करबै? अरे जय कुटुम्ब के साथे हमरा बेटी के रिश्ता लगले हैं, यह कुटुम्ब के साथे ने विवाह हेतै। यौ अहाँ के प्यार से हम कहि रहल छी, शुक्र करू जे हम बंदूक गोली बारूद के साथ नहीं आयल छी। देख लियो पूरा हम सादा शादी में आयल छी, नहीं तो अखने के अखने अहाँ के ठोक देतहुँ। याद प्यार से बात करी छी तो प्यार से यहाँ बात मान जाओ। कथी प्यार से यहाँ बात करब? हाय कथी प्यार से बात करब? हमरा डरबै ला एलहुँ कि गोली मारे ला एलहुँ? मार दिया हमरा। की चाहै छियै यहाँ गरीब आदमी के एते सतेबै यहाँ यौ? हाय हम गरीब छी तऽ ओहिके मजबूरी के फायदा अहाँ उठेबै? देखो मजबूरी के फायदा नहीं, बस हम अहाँ के चेतावे लिए हम कि अहाँ के बेटी के विवाह जब भी है हमरा से है, केकरो और से नहीं। अगर अहाँ के दरवाजा पर बारात चलि आयल तो दरवाजा पर तो पहुँच नहीं सकै है, ओकरा चौके पर की हाल होते जे पता है। अरे तो उ लड़का के घरे पर से उठवा देब हम। देखू एहन कोनो एहन गलती काज नहीं करबै जैसे हमरा पूरा गांव में बदनामी हुआ। एहन कोनो गलती काज नहीं करबै यहाँ, बुझलहुँ कि नहीं? आ जे यहाँ के माथा में सवार या ना वो अहाँ उतारि लेब। देखो हमरा बेटी के बिसरि जाब बाबू, निके निके में हमरा बेटी के विवाह हो दियो। सोनालाल बाबू प्यार से हम कह रहल छी, आइ तक हम केकरो सामने में झुकलिए हन। जे चीज हमरा पसंद भ जाए ना ओकरा छीन लै छी, लेकिन अहाँ जे हमरा अति अपमान कर रहल छी तैं दुआरे। है कथी अपमान कर छी? अतः से गेलू केना गेलू बात करैया। ठीक छै अहाँ नहीं मानबै ना, ठीक छै नहीं मानू। सबसे पहले जे है ना जेकरा अहाँ के बेटी से बियाह होत उहे सार के बढ़िया से ओकरा सीधा कऽ दै छी। ई लिअ चाय, ओहि दिन के चाय अहाँ के उधारी छै। वैसे तो हमरा उम्मीद नहीं छल कि अहाँ अयबै, लेकिन आबि गेलियै। कहलहुँ कि ई लिअ लहंगा, अहाँ के सूट जे खराब हो गेल ताहि दुआरे। अरे एकर कोन जरूरी छलै, हम तऽ बस ओनाहिते मजाक केने रहियै। लेकिन अहाँ कहिया गए? बढ़िया छै ना, बहुत सुंदर छै। कहलहुँ कि ई लहंगा पहिर कऽ और फोटो हमरा व्हाट्सएप पर भेज देब। अच्छा ठीक छै, पेन के फोटो खिंचा के भेज देबै हम। लेकिन एगो बात। कोन बात? शादी से पहले सासुर आवे लगली कुछ अजीब लागे छै, और वैसे भी अगल के बगल के लोग सब देखते तो की कहते कि शादी से पहले वादा के धमाद घर आवे छै। देखो हमरो पास मजबूरी छै, हम भाई में अकेला छी और जे काज करै छी हम अकेले करै छी, तब केकरा हाथे भेजबा दी? आय दाइ छै बाबू आब न आब। पाहुनो एलखुन? हाँ पाहुन कखन आबि गेलखुन? गोर लगै छै बाबूजी। आ निके रहू निके रहू, बैसू ना बैसू ना बैसू, कुर्सी पर बैसू। कखन एलियै पाहुन? अखने आबिते छी। अखन आबिते छी। बैसू ने बाबू। आ ई कथी है गे? बाबू वएह लहंगा लऽ के एलखिन हँ। तू जाक बुझ गे, जेना केली तेना तू पाहुन से खराबिये लगली। हम तऽ बस मजाक केने रहियै, अपने लग आबि गेली तऽ हम की करियै? ई सब लैके जरूरी छल तोरा? हैं की सोचती पाहुन? बाबूजी करैया। हाँ कहूँ की कहू ना। 25 तारीख के दिन पड़ल हन शादी के। 25 तारीख के? हाँ एते नजदीकी दिन। एहि के बाद कोनो दिन नहीं छै ना, तैं दुआरे। बात ई छै कि एकाएक अहाँ कहलियै आ वो एते नजदीकी वाला दिन दै छियै तऽ हमरो ओरियान करे पड़तै ना, सारा सामान सबके व्यवस्था करे पड़तै। से सब बात ठीके छै, लेकिन पंडित जी कहलखुन कि 25 तारीख के बाद जे कोनो दिने नहीं छै, तऽ हम कहलियै चलू इएह शुभ दिन होइ। चलू कोई बात नहीं, जेना हेतै तेना। तऽ आब सारा चीज सबके तैयारी करे पड़तै हमरा इएह बीचमे। बढ़िया केलहुँ कहि देलहुँ। आ बाबूजी नहि एलखुन? बहुत सारा काम छै ना, तो ओ काम में उलझल छथिन। अच्छा कोई बात नहीं, बैसू। दाइ। हाँ बाबू। पाहुन एलखुन हन, खाना पीना के तैयारी करो ना। खाना पीना बाबूजी छोड़ देथिन, खाना पीना आब तो आते जाते रहबै। खाना पीना कम से कम खा लीती ना। नहीं नहीं हेते हेते चलै छी बाबूजी। देखियो हम आबि गेले हैं ताहि दुआरे कोनो दिक्कत भऽ गेलै? नहीं नहीं कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। नहीं तऽ कहू तऽ हम चलि जाइ छी फेर से पता नहीं पर तऽ बैठ के बतियाउ। शादी विवाह के तैयारी करऽ पड़तै ना। हाँ से तऽ सही बात है। आ दिनो देना जरूरी छलै एकदम, ताहि दुआरे आबऽ पड़ल हमरा। चलै छी हमरा, लेट भऽ रहल। नहीं तो कोचिंग जाए के छै ना, ओतऽ बीए के विद्यार्थी बैठल होते, एमए के भी विद्यार्थी बैठल होते। चलै छी हम। गेलै पाहुन। दाइ एम्हर सुन, एम्हर सुन पहिले। की? एम्हर ई पहिले राख, राख ई पहिले। की भेल? कहलियो। हाँ मंगला से की केना छौ गे? उ मंगला? हाँ हाँ मंगला से हमरा कोनो मतलब नहीं है। कोनो मतलब नहीं छौ? ना एहन कोनो तरह के बात नहीं छे। जहाँ तक कि हम ओकरा से दूर दूर भागैत रहै छी आ जब देखा तब उ हमर पीछा करैत रहैया। हाँ बाबू करैत रहै छौ? हाँ हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं है। बुझी अब बुझी उ सरबा हमरा लग आयल छल आ हमरा कहै छल कि अहाँ के बेटी हमरा से प्रेम करैया। हाँ। हम ओकरा से प्रेम करै छी, हमरा दुनू गोटा के शादी करा दिया। से सब कहै छल हमरा। बाबू अगर एहन तरह के कोई भी बात रहती तो हम तोरा कहती ना। अरे वो तो एक नंबर के छे। यह तो हमरा न विश्वास भेल तब न हम तोरा से एलियो पूछे दे। हम बुझै छी न गे हमर बेटी एहन तरह के बात नहीं कह सकैया। ओहन खूनी क्रिमिनल से बढ़िया शादी करे से तो बढ़िया है ऐसा अच्छा कुमारी मर जा। ओकरा से बाबू हमरा कोनो रिश्ता नहीं है, तै दुआरे हमरा पर कोनो डाउट नहीं करिहा। देख बेटी हमरा तोरा पर पूरा विश्वास ये, पूरा भरोसा ये कि तू एहन ओहन कोनो बात नहीं करब, जैसे बाप के पगड़ी मिट्टी में मिल जा। तै दुआरे कहै छियह ओहन ओहन आदमी से तू हटे के रही, तू लगा हटे के। हाँ बाबू क्या भाई एक नंबर के खूनी है, चोर उचक्का है। तै दुआरे तो हम गंजेरी भंगेरी है, ओकरा सब हटे के रही। ई तोरा कहने पर तो हम सारा बात बुझै छियै, तै दुआरे उ रास्ता जाय त हम रास्ता काटि के दोसर रास्ता जाइत रहै छियै। बढ़िया करै छै, बढ़िया करै छै। अब बुझ केहन केहन बात हमरा कहै छै, हमरा डराबै धमकाबै लए आयल छै। हे भगवान कनै तो कऽ कऽ हमरा बेटी के नीके नीके बियाह भऽ जाए खुशी खुशी से। रास्ता नहीं दिखाई दे अहाँ के? आय रास्ता हमरा नहीं दिखाई दे कि अहाँ के नहीं दिखाई दे है? तो अहाँ के की मतलब छै? रास्ता रोके की मतलब छै? रास्ता रोके के हमर की मतलब छै? हाँ अहाँ चुनालाल के बेटी से बियाह करै छियै? हाँ लागल छै हमरा रिश्ता हुनका से। केकरा से पूछ के अहाँ करै छियै बियाह? किनका से पूछ कऽ? हाँ अरे शादी विवाह जे लागले ओकरा बेटी से हमरा विवाह हेतै ओकरा संगे। केकरा से पूछ के? उहे हम कहै लए एलहुँ अहाँके, केकरा से पूछ के करै छियै? अरे ओकर पिताजी के राजी से भऽ रहल छै। ओकर पिताजी के होय वाला है? ओकरा लड़की के बारे में अहाँके पता है कि लड़की की है केहन है नहीं है? अरे अहाँ की बाजि रहल छी ओकरा बारे में? है अरे उ लड़की एक नंबर के बदचलन है, बेहाया है, फ्रॉड है। ओकरा एगो लड़का के साथे ने 10 गो लड़का के साथे चक्कर चलि रहल है। अरे ई सब की अहाँ बाजि रहल छी? लड़की तऽ कतेक सुंदर छलै का, आय बजे भूखे में एते सुशील सुंदर, आ तकरा बारे में एहन तरह के लाछना अहाँ लगा रहल छी। अरे देखे में सुंदरे रहे से नहीं होई, ओकर चाल लक्षण कर्म सब सुंदर रहे के चाही, बुझलिए? हम बात नहीं समझलहुँ अहाँके, अहाँ की कहै ला चाहि रहल छी? बस हम अहाँके इहे कहै ला चाहै छी कि उ लड़की से अहाँके रिश्ता लागल है ना, उ रिश्ता तोड़ि दियौ। अरे ई बात के हम सच केना मान लिए? ई लड़की गलत छै। अच्छा तो हमरा बात पर अहाँके विश्वास नहीं भऽ रहल है तो कोई बात नहीं, अहाँ घबराउ नहीं, अहाँके प्रूफ मिल जायत। सैया के दिहल लहंगा लागै छै कमे महंगा, सैया के दिहल लहंगा लागै छै कमे महंगा, व्हाट्सएप पर भेजै छी हम पिक, सैया जी आँख खोल देख लेब। व्हाट्सएप पर भेजै छी हम पिक, सैया जी आँख फाड़ देख लेब। हाँ दाई गे दाई हम रीलो बना लेलिए। हाँ आ 4-5 गो फोटो खींच ले छियै स्टाइल मारि मारि कऽ, आ तकर बाद भेज देबै, अपना देख लेथिन तब कहथिन कि हाँ लहंगा केहन लगै छै। हे एकटा एना वाला पोज है, कहाँ गेलै? हे हे हाँ हाँ फोटो खींच लेलिए। अब सारा फोटो हिनका पास भेज दै छी, फोटो वीडियो सबटा चलि गेलै सारा फोटो। अब फिर भऽ गेलै, हम जाइ छी कनी काल आराम कर लै छी, कियाकि गर्मी में जे लहंगा पहिरली और गर्मी से परेशान भऽ गेल छी। बाबू अपन अयतै तऽ हमरा उठा देतै। सही बात। इएह लहंगा ने खरीद कऽ हम भेजने रहियै बाबू, इएह लहंगा पहिर कऽ तब फोटो भेजलकै। आ मार्केटिंग करे के छै ने, मार्केट। ठीक छै तू जा ना। ठीक छै हम जाइ छी, तू अतै रहिहे। बोरा बड़ भारी होइ छै, एक एकटा सामान जोड़ियाबै में तबाह भऽ जाइ छी। देखक त दाइ दाइ जागे केम्हर चलि गेलै गे फोपी। बाबू आबि गेला? केम्हर छै? धरा ना मोटा धरा सुखले छलै गे। हम कहलहुँ यहाँ बाजार से एक गिलास पानी पिया। अच्छा लाबै छियै पानी, धर धर पड़ा जाइ छै ओने चल। देखै छै बाजार गेल छलहुँ, मार्केटिंग केलहुँ हन, लड़का के पूरा परिवार के लेल कपड़ा खरीदलियै। अपनो ओतऽ जे सर कुटुम्ब सब एतऽ ओकरो लेल कपड़ा खरीदलियै। एहिमे देखी। अच्छा तू पानी पिया, हम देख लै छियै। एहिमे देखी लड़का के नया लए कपड़ा खरीदलियै, साड़ी ह आ एहिमे तोर चुन्दरी ह। चुन्दरी? हाँ, जयमाला पर नहीं जबहक जखन तखन जे चुन्दरी ओढ़ के जबहक एहि कता है देख एहि वाला साड़ी कते सुंदर सुंदर है बाबू। हो ठीक है, बड़ सुंदर छै, नीक लगै छै साड़ी। एक बेर जे चाहबै मार्केटिंग करी से नहीं पार लागत दाइ, नहीं पार लागत। साड़ी बड़ सुंदर सुंदर कहलहुँ किछु आइ मार्केटिंग कऽ लेलहुँ, किछु काल्हि जाकऽ मार्केटिंग कऽ लेलहुँ, ठीक रहतै। ओ समय नमस्कार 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 नमस्कार। की केना केना आबै के भेलै? गला मिलू नहि यौ सरकार। गला की मिला, एगो बात कहै छी। की कहू ना, कुर्सी लाबा दा दाइ, एगो कुर्सी ला। आब रिश्ता नहीं है। रिश्ता नहीं है? हाँ। बात बाजि रहल छै झूनालाल बाबू अपने। की बाजि रहल छी? बाजब तबे के ऊपर से नीचा सुझाता और बात बाजब तो। अरे कोन एहन दिक्कत भऽ गेलै रिश्ता नहीं है? आइयो अहाँके लड़का आयल छल ओहि दिना, दिन तारीख सबटा दऽ कऽ गेलै, आ एक अहाँ कहि रहल छियै रिश्ता नहीं है। भगवान की बाजि रहल छै, रिश्ता नहीं होतै? एहि दुआरे कहै छी नहीं हैत। हाँ, अहाँके बेटी साफ फरौड है। फरौड यऽ? है है समझ, एहन ओहन बात कखनो नहि बाजू हमरा बेटी के बारे में, नहीं तो देख लेब अहाँके साथ की हैत। कथी देख लेब यौ? की बुझै छियै यौ हमरा बेटी के ऊपर कलंक कलंक दे दै छी अहाँके, पुरबा से करा देब तब पता चलता। है कथी पुरबा से करब? कथी नहि यौ, बात नहि बेसी बाजू। हम अहाँ नहि बाजू। अखन हमर बेटी गलत भऽ गेलै, ओहि दिन में नहि छलै गलत, जे दिन में रिश्ता अहाँ तय केलियै। आहा पूरा गलत है अहाँके बेटी, पूरा गलत है। हाँ अहाँके बेटी एक नंबर के चरित्रहीन और बदचलन भऽ गेल। खबरदार पाहू एहन बात नहि बाजू हमरा बेटी के बारे में, ओहन ओहन बाते नहि बाजू। अहाँ गलत हम नहि बाजै छी, एक लड़का से नहीं दोसर लड़का से अफेयर चल रहले हन। खबरदार अहाँके हमरा बारे में ना बेटा की हिम्मत केना भेल होय, केना के हिम्मत भेल? अरे कथी गलत छी हम? देखा दिए तोरा। हम ना गलत बजै छियै आँय, लेकिन ई फोटो नहीं गलत बजतै, अखने हम देखा दै छी। कोन फोटो का बात करै छी अहाँ? देखाउ हमरा। देखा दै छी, देखा। कतऽ अहाँके गलत फोटो? हमर बेटी कोन फोटो के बात करै छै? या देखियौ, देख लियौ। मंगला छै ई। केना पहुंच गेलै ओतऽ? ई मंगला केना तोरा साथे दाइ फोटो घिचा लेलकै? बाबू हमरा नहीं पता। ओहो इएह कपड़ा में? इएह कपड़ा में छी हम। ई कखन आयल छलौ तोरा ना? बाबू हमरा नहीं कोन चक्कर चला समय आप ककर बात रहलै से कहू। आगे बेटिया ने फड़ाओ। देखू समय हैं कथी पैसा छै? अपना बेटी से पूछ रहल छी, ताहि दुआरे ई रिश्ता से इनकार कऽ रहल छी और रिश्ता तोड़ रहल छी हम। देखू देखै छियै। हे भगवान ई की कर रहल छी? ई फोटो हमर केना के एकरा फोन में एलै? हे मंगला हमरा साथे ई केना भऽ सकै? हां देखू केना भऽ सकैया? फोटो नहीं तऽ खिंचा गेलै हैं जब साथ में रहलियै तऽ। देखो साथ में भले हम जरूर छियै, लेकिन हमरा नहीं पता ई फोटो कखन घिचेलै। हमरा कुछ नहीं पता हो तऽ केना आयल फोटो, कौन के मोबाइल में केना आयल गे? अहाँ के बच्चे टोटल मालूम है, मगर छुपल छै गार्डन में। अरे खेल खेला रहलै दुनू बाप बेटी, खेल खेला रहलै है, अपन सबके आँख में धूला झोंक रहल है। एक कोनो तरह के बात हो ओहि मंगला के साथे तऽ हमरा खोल के कह। ओहि दिना पुछलियो तऽ तू हमरा बतेला नहीं। आ जाके देखी तऽ लागल रिश्ता टूट रहल छौ कि नहीं, लागल बियाह टूट रहल छौ कि नहीं। तो बाबू तू कनको घबरा नहीं, अब जे भी बात है ना वो मंगला खुद अपना मुंह से कहते। खाली तोर मोबाइल दा, मोबाइल दा कनी। मोबाइल तू की करबे? ले ले मोबाइल। रुको सब सत्यानाश, सब सत्यानाश। हेलो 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 मंगला, कहली कि हम अहाँ से शादी करे खातिर तैयार छी। ई त बात हमरा पहले पता रहे कि तोरे बियाह हमरे से हेतौ। तो जब पता है ना, हाँ तो आबि जाओ कनी हमरा से मिला हमरा घर। अच्छा बाराती लऽ के अइयौ? अरे नहीं, बस अखन ओहने आउ, बराती लऽ के तो बाद में आयब, पहले बजा तो बजा लिअ। अच्छा ठीक छै, राख आबै छी। ठीक छै, राखै छी हम, अहाँ जल्दी आउ, इंतजार करै छी अहाँके हम, ठीक छै? ठीक। अब सारा बात क्लियर ई मंगला अपन मुँह से करते कि आखिर हमर फोटो एकरा फोन में केना अयलै ओकरा साथे। बाबू देखो समझ, तू सब फिर को घबरा नहीं। की कहल का? खाली तू बस हमर बात मान, थोड़ी देर के खातिर तू सब बस नुका रहो। हाँ, क्योंकि जे लड़का हमरा साथे मंगला छ ना, ये फोटो केना एले नहीं एले ओई के बारे में सारा बात ओकरा अपना मुंह से कहत, ओकरा मुंह से बोलबा के रहबे हम, कियाकि बाबू हम गलत नहीं छियै हो, नहीं छियै हम गलत। ठीक छै, अहूँ के कहै छी। हां से चल कनी साइड भ जाओ। ठीक छै, ठीक और अपना आंख से देख लेबा, कान से सुन ले। ठीक छै, दाबे दियौ। साइड भ जइयौ, साइड भ जइयौ, जे जेना बात हेतै हमर बेटी पूछ लेतै। अब खाली आबि जाओ, आबि जाओ खाली, तो सारा गलतफहमी दूर भ जेतै। हो फिर हो, यानी दुल्हन के लेबाज में पहले से तैयार छी। अरे तू हमरा कहता तो शेरवानी पहन के हमहू चले तियो। हैं ओकर जरूरत अखन नहीं पड़ते। पहले कहलिए अते जल्दी के मतलब की छै शादी करे के, कनी दिन तोरा जरे घूमू फिरू हंसू बाजू गाओ, ताहि दुआरे कहले कि प्लान कुछ बना ले छी। और वैसे हम आई केहन लागि रहल छियै? एकदम ब्यूटीफुल लगै छियै ना? हां। तऽ हम कहली कि एही लुक में एकटा फोटो जे घीच दीती अपना मोबाइल में दुनू कोई के साथे। नहीं फोटो घीचे के एमे कोनो बात नहीं, कोनो कोई निशानी तो चाहिए यहाँ के पास ना हमर। आ हम दोनों अपना दोनों के निशानी ले ना एक दिन बहन का, हैं प्यार के निशानी। अच्छा हमर कोई निशानी यहाँ के पास या कि नहीं है ना? कथी छै? अहाँ के फोटो अखनो हम अपना मोबाइल में रखने छी। हमर फोटो? हां। हमर कोन फोटो? देखा दूं अहाँ के फोटो? देखाओ त। देखियो अखने हम देखबै छी अहाँ के, देखियो कौन फोटो है, हमरा तो पता नहीं है। नहीं देखलिए? देखियो। अहाँ कहाँ? एक मिनट। ओ तो ये वाला फोटो? हाँ, आप कौन निशानी चाहिए? सबसे बड़का निशानी तो ये फोटो है। अच्छा ये एगो बात। हाँ। लेकिन ये फोटो अहाँ के मोबाइल में केना यार? हम तो अहाँ के साथे कहियो नहीं खिचेली, आ वो हमर इहा कपड़ा में छै। अरे एक्चुअली बात ये है कि अहाँ छलिए सुतल, बुझलिए? अच्छा। आ हम चुपके से एलिए, अहाँ के केवाड़ी खोलिए, आ बस अहाँ तर सुत के फोटो घींच लेलिए, सेल्फी ल लेलिए। अच्छा तोरी के देख लेलिए, सुन लिए अपना कान से आप? हां हां, हमर बेटी छै सुतल, आ ई आबि के चुपके से कहिया शादी करबी हमरा? शादी सबके वजह से की बात छूटै छै? की बात सबके वजह से? अरे हमर बेटी के छल करै छ तू हमरा साथ, बजा के तू पलान के साथ हमरा मार खियाबै छ। धोखा त तू हमरा साथे केले, तोरा साथे दूर दूर तक हमर कोनो रिश्ता नहीं, आ से तू हमर फोटो अपना साथे घीच के हमरा बदनाम करे के कोशिश केले। तोरा सन लड़का के ना, तोरा सन लड़का के बीच चौराहा पर खड़ा करके मारा के चाहिए। देख ले हमरा पर तू हाथ उठाबै छ, तोरा पता नहीं हो। हां, सब के एक दिन से गोली मार देबो, मरवा देबो। सेकंड में अरे गुंडा मवाली हेबे अपना घर में, हमरा से हट करा, हमरा लग पूरा खानदान के खत्म कर देबो। अरे केकरा दे? ओना के 50 गो 100 गो मर्डर केने छै, कै बार जेल गेल छै, जेल से। अरे होबे तो खूनिया, होबे तो खूनिया मवाली, होबे गुंडा मवाली, लेकिन हमरा ऐसा फर्क नहीं पड़े। हां तोरा से ना कोई हम डरलियो ना कोई डरे वाली छियो। हां अच्छा ठीक है, तो याद रख ले, नहीं तोरा पूरा खानदान के विनाश कर दे तो हमरो नाम मंगला नहीं। जाय छो, हां हां जा जा, तोर बियाह होता त सिर्फ हमरे से, नहीं त ककरो से। अगर दोसर के होली वो सार के गोली मार देबो। जो तू सपना देखिए है, आप देखलिए, आप अपना कान से सुन लिए, सुना लिए कई तरह का बात चले, आ कई तरह का हमरा बेटी के शादी रच के, आ तकर बाद हमरा बेटी के फसावे जा रहल छै। बाबूजी बात सुनबो कलिए देखबो कलिए, गलती हमने सबके छले जे गलत फहमी में चल गया रही, माफ कर दिया हमरा। देखियो जे आदमी अहाँ के फोटो भेजलक उ आदमी एक नंबर के चोर उचक्का छै, डाकू छै। खूनिया छै। हमरा ओइ सबसे फर्क नहीं पड़े आ ओकरा चक्कर में आबि के यहाँ रिश्ता के तोड़ रहल छल। अहूँ के कहै छी अभी विवाह करे ला हम जे है पूरा तैयार छी, लेकिन अब हम तैयार नहीं छी। ई कोन बात बाजि रहल छै बेटी? ई कोन बात अहाँ बाजै छी? सही बाजि रहल छी, सही कह रहल छी। अब हम ई शादी कखनो नहीं करब। अरे जे इंसान दोसर के बात पर में दोसर झूठ मूठ के कोनो भी फोटो देखा देलकै त वो रिश्ता तोड़ दे। अरे उस शादी कौन शादी जे शादी ब्याह में विश्वास न रहे। अरे शादी ब्याह एक पवित्र बंधन होइ छै जे कि विश्वास के डोर से चले छै, और वो विश्वास अहाँ के हमरा ऊपर नहीं है। अगर रहते तो दोसर के बात सुन कर दोसर के कहला पर शादी तोड़बे नहीं करती है। अगर शादी से पहले ई हाल तो की पता कि शादी के बाद अहाँ हमारे साथे नहीं भेबै, फिर जाके कल कोई कुछ कह देत तो फिर अहाँ छोड़ देबै हमरा बीच रास्ता में। ताहि दुआरे अहाँ से माफी चाहै छी, हाथ जोड़ के माफी मांग रहल छी। हम अहाँ से शादी ब्याह नहीं करब। चल जाओ हमारे आंगन से, चल जाओ हमारे आंगन से। अब हमरा माफ कर दिया, माफ कर दिया। जब हमर बेटिए यहाँ सबके जवाब दे देलक तो अहाँ सब चलि जाओ, आप जाओ, एहिमे हम कुछ नहीं कह सकै छी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में ज्यादातर रिश्ता गलतफहमी के वजह से टूटे छै। जी हाँ, इहो वीडियो में अपने सब देखलिए कि एक फोटो देख कऽ और ई जे छै से लड़की के गलत साबित कऽ देलखिन और बाद में किछु औरे परिणाम एकर निकलले, किछु औरे वजह निकलले। लेकिन एना नहीं हेबाक चाही। कोनो भी बात के सोचू, समझू, बुझू, देखू, ताहिके बाद फैसला लिअ। कियाकि रिश्ता नाता जे छै ओ विश्वास के डोर पर बन्हाइ छै, और जब अहाँके विश्वास नहि रहत तऽ फेर रिश्ता आगे जाकऽ दोसर रास्ता चुनि लै छै। ताहि दुआरे जखन कहीं भी अहाँ रिश्ता करै छी ककरोसँ तऽ सबसँ पहिले विश्वास अपने बनाउ, ताहिके बाद रिश्ता आगे तक निमहत। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel AM film production के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरवा के फॉलो करू और देखैत रहू रोज नया नया वीडियो। फेर मिलब नया वीडियो लोग के साथ। जय मिथिला, जय मैथिली।